पिया जी के नगरिया कोना जेबै गे दैया गे कोना जेबै गे दैया गे हमर देवर मार नजरिया आब नै जेबै गे दैया गे हमर देवर मार नजरिया आब नै जेबै गे दैया। की करू कुछो न फुराइया। कतबो मौगी कहै है जे है मौगी वाला काज छोड़ि दह छोड़ि दह, हाय अखनी बाहर में जाओ पुलिस बासा डंडा खाइ ला। की करी कतबो मौगी कहै है जे बालू मौगी मेहर वाला काम छोड़ि दियौ नहीं करू, हमरा मन नहीं माखैया। के जते मरद वाला काम कर, पुलिसवा जिंदा रह देते बड़े मारि मारती। त अपन ओही समय टाइम पास क के कहुना का गुजर करै छी। अरे टाइम पास करै छै तू रे चरबा। या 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 टाइम पास नहीं करै छी, पूरा चूल्ही निपलियो। ई काम हलुक हलुक जे काम तू खोज खोज के करै छै, तोरा कोनो लाज सब नै निर्लज्जा कहि का? आय तू जे तोरा कहलियो कते बाजी छी बाहर जाके कमा के आ, ई चूल्ही पोतला से पैसा एतौ? ई काम त हमहू खा ले क लेबौ ना। त हम कत जाउ अखनी मार खाइला? कत जेते जेते बाहर दुनिया भर के आदमी सब कमाई है खाई है, पेट के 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 पाजो पेट। आय अगे त हम कथि करियो? आय लॉकडाउन रहे खुलल त हम नाचबे नै जइयै। नाचबे जे अखनी कोई नाच नै करब, ये लोग ढेरिया जे है मार कुन के त हमरा मारैया। जखन तखन कोनो हलुक काम देखल त पट सानी जाके कर। या ना सुन, या ना सुन, जाबत तोरी लॉकडाउन है ताबत तोरी तो मर्दावा वाला काम कर, तोरा लोक देखतौ त हंसतौ कुछो नै कहतौ। आ हम मौगी वाला काम करै छी, हमरा देखतै त लोक हंसतै। अरे चरबा गदैया गदैया आया माया my. तू त बड़ चालाक छै ना, हम त मूर्ख छियौ, महामूर्ख। हमर माथा पर त लिखाइल हौ कि फूलो देवी मूर्खिया हैं। कथि तू समझी छै? जवान कैला मर्दन मिजा का करै छै, कनको मौगी के गुण राख ना। तू मौगी मौगी जका करबी त मजबूरी में हमरा मर्दन में जका करही पड़तौ। कत हम मौगी जका करै छियै जे 100 दिन के बेटा बेटी कते मौगी जका जीव पकड़ के खींच लेबी। हां ये त है त कलकतिया वाली है ना, गाय परी मौगी है ना कलकतिया त कर देना भल मनसी का से कर देना, एना ने मारनो मार खात खात घर में थे थ गदिया के my गे my गदिया के यार। हलुक हलुक काम करे है। 10 बजे 10 बजे 10 बजे कह देली जो बाहर काम करला जो गे दैया आहा गे मारी ठुना कास कोनिया रखलक। चुप तू मारा गदिया के गदिया गदिया कही का गे लोलवा केना फोड़ देले गे गे केना कहली पीटी करब गे दैया गे दैया गे ना चरबा तू गदिया गदिया गे my गे my गे सुधरबे। चुपचाप तू ई सब छोड़, ई सब तू छोड़। गे गटबा हो मोर तोरिए उठ ना गे कनको ने माया धरे गेलो गे गे के चरनिया के बेटी चरनिया भ गेले गे। जहिया से हमरा घर में ले तहिया से हमरा घर में उरी बिरी लगा के धो देले गे चरनिया गे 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 my गे my गे भाग रहलो से टूट गेलो ने तहिया हमरा दाग दीते तो। हां चुपचाप जो आ मर्दबा वाला काम कर, बाहर में काम कर, ई मौगी मेहर वाला काम हम करबो, हमर काम हो। पैसा कमा के ला तई के बाद खाइ ला निकल जो। जो हम पैसा ककरा घरे चोरी कर जइए? देख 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 तोरा हाथ में गान हिला गेल हौ। हां तखनी से मजाक करै छै। देख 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 गे दैया गे दैया गे पोखरा तोड़ देलको गे गे my गे my. या भोला बाबा चरनिया का देह पर बाजार गिरा दिया। हां अंत जोगला हा दीनानाथ जानते हे दीनानाथ ए जानला सूरज उगिया एकरा चरनिया का मुंह ने कोटी फुरा दिया। देख त केना घर बना के चप्पल से मार गे हाथ में गानी ने पकड़ा देले त फैन की ने कोनो काम करै छी त काम नाम जस ने लोरी सब फाड़ देबो, एकोटा दांत नै रह देबो। आदमी सब कहतो कथि बूढ़ भेल ने आ दांत झड़ि गेलै बुझले, झड़ि गेलै। जो निकल जो त दाल पसारली गहूं पसारली तैना ने देखल के या दरौदा ने झड़ि के पसारली। हमर हाथ में कोनो कोरही फुटल से हम नै करे सकबो। आय हम कह लेती जो तू पैसा कमा के ला नै त कपार फोड़ देबो, भले मसो मात भके रहबो त अकेले ला हम कुछो क लेबै। गे कते तक सोच लेल कौ गए जब मर्दाबा के बालू चाट के खा जा करैर के हम समात बन करब त तोरा सोन मर्दाबा रहते त ओहने सोचबे ने। गे तोरा कैला ने मार देबो, गानी में कैला ने धर देबो, हमी कैला ने मसमात भ कर रह हैं, हमी ने चोरी लहटी करब, हमी मसमात भ कर रह। तू बेसी बात नै पदो, हम कह देले जो जो काम कर के गे दे आगे काम कर के ना गे my गे my गे जो ना चुली नहीं बना गे गे चुली नहीं बना गे हम नीप लेबो, तू जो अपन काम कर। मनबा हमर बया कुला होई। देखी ना केना छछारी काट के निपते हमरा के निपो नहीं औते। आना तोर मुहे निपतो मुह निपतो मुह निपतो चूल्ही सन मुह नहीं हो तोरा से बढ़िया मुह त चूल्ही के हो बनर पेंग के बच्चा धिया पुता को सर लोग काजी ना तोरा से निमन होय है बुझले मुंह कान बना के पखोड़ के लड़ला खाली जो पखोड़ के लड़ला सब ने धन वाला भाई के ना ना करित रह रहना कहीं मर्दावा का घर ने की तो लहरा के धऽ दे आ पैसा जे कमा के नहीं लेली चरबा त तोरा हम गोर काट देब हम कह देब पता कर या कमाई में ने सकै छै मर्द के काम जते होई होई हमरा बुते त हेबे ने करी जे करै छै त सबके हाथरा बुते नहीं होई आ हम ककरो मौगी के काम कर जेतै सौतीन बेटी मार दो होइया चल कुछ हो या नहीं हम त कमा के चलि अपना पेट लागी त कुत्तो जखन क लै है त हम त या मनुख छी हम कैला ने करब। या कत गेले गए आ गए हां या ना घर में ढेकरै छै माल जाल जका या ले बड़ जल्दी चलि एलियौ ले धर ना हम कहना कमौआ नहीं छै खटौआ नहीं छै त देखिया कते या ना लियो गहूम ई कथी है गहूम है गहूम है चुप ना स्थिर से रह ना लोग सुन सुन के आजकल के टोला के मौगी सन के चाल नहीं निमन जखने लेबै त कहते के बोलू देखिया ना भाई एते कमेलै या आँख लागि जाइ है सौतीन बेटी आयो कोन आगि में से लेलियो बड़ गरम है चुप ना नहीं बाज ना पड़ोसिया सीख लेता सीख लेते सीख लेते कथी सीख लेते अहाँ से कथी सीखते त चल दैया कतौ से कोना विधि से लाउ त सौतीन पूछे ली कतौ से से तोरा कोन मतलब हो हैं से कहू ना पहले कतौ से कैला कहियो मर्दवा छियै मोछ है कोनो हम धोछ नहीं छियै जे मोछ राख के काम करबी अपना घरवाली के पेट कोई पाली आ तोरा खाय के हो आम खो गाछ नहीं गिन जे कई गो गाछ में से फरल है खो चुपचाप घर का धाया अहाँ कहबै नहीं त हमरा तसल्ली नहीं हेतै कतौ से लैने छी नहीं लैने छी हमरा विश्वास जबर तसल्ली वाली छियै हैं कमा के दै छै त बालू कतौ से आनले केना के आनले कमा के लाबै छै कथी क के लाबै छै यौ अहाँ के अहाँ बात नहीं बुझै छी हमरा बात नहीं बुझै छी विश्वास नहीं कि हां कमा के लेबै अहाँ सन काम चोर आदमी ई लेके आइते कमा के हमरा विश्वास नहीं लगे के माय गे गे त कमा के त कथी है देखी त फटकल झारल है सब एकदम से धोल है धो के छलै पसार के तब लेलियै या ओना नहीं लेलियै या के देलकै कतौ से लैलियै से तोरा हम कैला कह दियो मौगी छ त मौगी जका घर ने रह एना मर्दवा जका पट्ठा बन के रोड पर हमरा जरे लड़ला जो दुनिया के लोग थूक दे से नहीं होगा निर्लज्जिया हैं लोग थूक दे हो के हने धकर भी मौगी त घर वाला के रहला त खोने त रहै आयो एकटा गहूम में पते कूदै छियै गहूम गा तो चिंता नहीं कर हमरा से ने पूछ से कत से लबै छै कत से सब चीज आनि देबो गहूम आनि देबो चारू आनि देबो कपड़ा लत्ता सब ढेरिया देबो चिंता करा कोन कोन बाऊ के घर से आनबी तू तोरे मत के घर से चोरी करबो सौतीन बेटी चुप रह छी दांत पर दांत बैठे ने त नहीं आई लड़ब त कोनो दिन एहन नहीं होइया जे हमरा मारैया नहीं हमरा लड़ैया से पहिले कहू ना कत से आनलिए हमरा तसल्ली नहीं होई है कि जाने के लिए ककरो उठा के लइली भीख मंगा से तो कहू कत से आनलिए तोरे कुल खुट जका भीख मंगा छी हैं बाटी लका दुआरा दुआरा छिछियाइत रहै छी हमर मुंह मात्र भीख मंगी जका है बुझलिए आछी हम बढ़िया खानदान के मुंह पर नहीं जाओ तो एकरा देखी सुखायल है एकरा पीसो रोटी बनो आ खियो आ तब कहबो कत से ले ठीक है से बात हम कह लेबो ओइ के लागी कोनो टेंशन नहीं लेकिन ई कहू ना हम कत से ये प्यार से पूछै छी प्यार से पूछै छियै हां कहि दियै कथी कह कहि दू हमरा से देखो हम अहाँ के अर्धांगिनी छी अहाँ जे हमरा से बात छुपेबै त अहाँ के मुंह में कोरी नहीं फूट जेतै गभा भैया बो कोरी केला फुटेबै आय कोरी फुटल घर वाला निक लगतै आय टोला पड़ोसा के लोग लोग कहै है दीनानाथ हमर घर वाला के और दादी है आ ई सब दिन कहै दीनानाथ हमरा घर वाला के कोरी फूट जाय ओ दीनानाथ दादी असली सुनतै त धोछिनिया कने कोरी फुटा चुप कहू हमरा बर्दाश्त है घर वाली के कोरी फूट जेतै त सौतरी के मारिए और से घर में रख कहि दिया ककरो ने कहियो ही टोला के सौतीन यार टोला के सौतीन यार नजर पर डिठियौने है हम कोनो रेडियो छी हम सबके जाके घरे घरे कहब हां त कहि दै छी ध्यान से सुन गवो नहीं हो गुडुआ हां हां गुड हां ओकरे घरे गहूम पसरल छलिए त कहलिए कत कमाई में त सकै नहीं छी त चुपे चापे चोरा के ल के चलि एलियै चोरा के चोरी क कहि ककरो ने कहि चुपचाप राख ले त अरे कोरी फूट अब तू हमरा घर में आप चोरी करके सामान चुप लगा घर वाला चोरबा घर वाली चोरी नियर दैया गए गला ते बेरे तोरा कोठी फुटतौ गे करी ऐसे माथा फाड़ दू हम गे बाबा मारो मारो बाबा मैं गई मैं गई मारो आय अरे भागते अच्छा लगे जते जोर से उत्साह लगता तते जोर से लगते त हार पांच टूट जाइत नहीं त गे गे my गे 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 के ना टूट जाइत गे दैया गे दैया गे ये हम कुकर में क लेली त यार कथी नाम पूरा देले गे भाई भाई गांव में फूलों के नाम केते इज्जत है के गे कौन सा ने मुंह में हाथ देने हो गे सुन ना कहे तोरा मुंह में चमेनिया हाथ देने हो के लात देने हो हैं वो त जोर से ढेकरे छै लोग सुनते त कथि कहते लगवा चोरी करी तोरा बाप के मुरी देने हो या ना कर ना जे कुकर में क लेलियो आप जे जेबे दे वाला त हमरा ध के पीटते ओकरा जाके the they नहीं त कहते ई घर वाला त चोर हेबे करी आ खाई वाली घरो वाली जो गुड्डू जी के ई जा जाके the दही ओकर इज्जत है ओकरा हम इज्जत कर छी उ हमरा कहे ये भौजी आय छोटको छोटको सामान होई त दियो अभी ओकरा चोरी कइले ओते निमन आदमी के घर में चलबा कहि का कोरी फुटता कोरी कइले फुट लकवा धले त तोरा त आरो मारबे मारना मारना सब करम के भर छी हो हमरा थुर दे हमरा बढ़िया से पीट दे सब करम के भरल छी हो त तोरा हम कहने छलियो बाहर जाके काम कर मेहनत कर मजदूरी कर चार पैसा कमा के ला इज्जत बढ़तो चोरी करके लेबे तो तोरा कोन इज्जत ककरा घर में बहु बेटी नहीं है के हमरा काज देते जे भनसा क दे बालू चूल्ही नीप दे हमरा त उहे काज अबैया हे भगवान जोन में काम कर खेत ताम खेत बाड़ी के काम करू त अहा के त लगै हो कि हम खाली चूल्ही नीप बाइखू हम आगे नीक बात कहै छी हमर घर वाला छी केहनो छी है केहनो कोरी फुटा छै त घरे वाला छै न ई जाके the आउ आ चोरी के इल्जाम में जेल भ गेलो त ओत जाके गहुम पीस पड़तै चक्की में बुझलियै जे ने करम करी ते ने फल पाबी जाउ ई गुड्डू जी के the के आउ न लिउ गे रुक ना कनी देखने अबै छै जे कोई दूरा पर होतै त नहीं जबे नहीं कोई होतै त जाके पसंद कुछो नहीं होतै जा गे जाके ओकर मतार बड़े गार पड़तै लो न जाउ देख के आउ जाउ जाओ हम एहन चोरी वाला सामान नहीं खेबे हम कह देलिए आ नहीं त लिउ दइए के आउ जाउ चोरी करे में लाज नहीं भेलै आ दिया जाय में आके लाज बेशरम कहि के ई पकड़ने से ओहि से मोर गे दैया गे दैया गे ओते मार मार रे कोनो कम छलैया आय कम छलै तोरा जेन आदमी के त रौदा में सुखा के बांध के लाठी लाठी मारे के छै गे दैया गे दैया गे आइ हम एकरा the के अबै छियै आ तब हम घर में बैठ के खबै हमने काम धंधा करना कोनो बाबा रे नहीं है दू गो घर है चार गो घर है कल है वही पर सुख करबे तोरा गुडुआ बड़ पसीन हौ त कहि ग ओकरा संगे प्रेम मोहब्बत कर ग हमरा बजैया।